जन्तर मन्तर दिल्लीमे जे मिथिला स्टूडेन्ट यूनियनके तरफसँ जे आन्दोलन कयल गेल मिथिला राज्य निर्माणक लेल ओ बहुत सराहनीय भेल। ओहिठमा हमर अहाँके जे मैथिली पत्रकार बन्धु सब छथि, जेना मिथिला मिररसँ छथि, जी मिथिलासँ छथि, जे हमरा अहाँके मैथिलीमे संवाद देखबै छथि आओर ओ जीरोसँ आइके डेटमे जे छै से करोड़ोके व्यूज। हम ई नहि कहि रहल छी जे अहाँ सब गोटा जागुए मैथिल देखू, जागुए मैथिलके वीडियोके अहाँ सब जे छै से शेयर करू आओर वएह जागुए मैथिलके समर्थन करू, हम इहो नहि कहि रहल छी। हम ई कहि रहल छी जे जे गोटे अहाँ सबके मैथिलीमे समाचार देखाबै छथि, जे अपन तन मन धन सब किछु अर्पण केने छथि मिथिला मैथिलीके लेल, हुनकर हुनको जे छै से अहाँसभ मद्देनजर राखैत ई चीजके एहि आन्दोलनमे जे छै से आगू बढ़बाक प्रयास करी। चूँकि मैथिलके जे सिर्फ आओर सिर्फ ओ चूड़े दहीटा परमे जोर करै छथि, आन्दोलन सबमे जे छै से ओसब कोनो प्रकारके अपन भागीदारी नहि देखबै छथि। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी अहाँ सब गोटाके जागू मैथिलमे। जन्तर मन्तर दिल्लीमे जे मिथिला स्टूडेन्ट यूनियनके तरफसँ जे आन्दोलन कयल गेल मिथिला राज्य निर्माणक लेल ओ बहुत सराहनीय भेल। लगभग 43 44 सालके बाद जे छै से समस्त मैथिल एहि प्रकारसँ इकट्ठा भेला आओर मिथिला मैथिलीके जे छै से एहि लड़ाइमे, मिथिला राज्यक एहि लड़ाइमे सभगोटा भाग लेला। चूँकि कहल गेल छै जे अपन अपना सबके कहल जाइ छलैए मैथिलके जे सिर्फ आओर सिर्फ ओ चूड़े दहीटा परमे जोर करै छथि, आन्दोलन सबमे जे छै से ओसब कोनो प्रकारके अपन भागीदारी नहि देखबै छथि। लेकिन एहन नहि बल्कि जे छै से समस्त मैथिल सब जगहसँ, जतेक अपना मिथिलाञ्चलमे लगभग 11 गो 12 गो जिला पड़ै छै, ओहि सब जगहसँ मैथिल सब जे छै से दिल्लीमे उपस्थित भेल छलाह एहि आन्दोलनमे। लेकिन एहिके सङ्गे सङ्गे बड्ड दुःखक गप कहै छी अहाँ सब गोटाके, कनि ध्यानसँ एहि बातके सुनबै। हम अहाँ लड़ाइ कऽ रहल छियै मिथिला राज्यक लेल, किएक तऽ हमर अहाँके मैथिली भाषा, मैथिली जे संस्कृति यऽ तकरा हमसब बचाबी, जे हमर अहाँके विलुप्त भऽ रहल यऽ, जकर पहचान नहि कतहु भऽ रहल यऽ, तकरा हम अहाँ बचाबी। आओर ओहिठमा एकटा हिन्दी मीडियाके तरफसँ जे छै से मतलब 10 सेकेण्ड 15 सेकेण्डके वीडियो एक्सक्लूसिव बनै छै आओर ओकरा हम अहाँ वायरल करै छी। किएक तऽ ओ जे छै से इंटरनेशनल मीडिया छै, ताहि दुआरे। आँय यौ, एकटा चीज आब ई अहाँ बात करियौ जे हमर अहाँके जे छै से मातृभाषा जे मैथिली यऽ, चूँकि देशके राष्ट्रीय भाषा हिन्दी छै आओर हमर अहाँके मातृभाषा जे मैथिली यऽ, जकरा लेल हम अहाँ लगातार लड़ाइ कऽ रहल छी जे हमर अहाँके मैथिलीके जे छै से सम्मान कोना हुए, हमर मिथिला राज्य कोना बनै, आ ओहिठमा हम अहाँ ओ 15 सेकेण्ड 20 सेकेण्डके जे छै से मैथिलीके वीडियो एक्सक्लूसिवके हम अहाँ अधिकसँ अधिक शेयर करै छी, अधिकसँ अधिक वायरल करै छी, जकरा जे छै से टी वी चैनलपर मे नहि देखायल गेल हन, जकरा ओ खुद ओ अपन वेबसाइटसँ अपलोड नहि कयल गेल, सिर्फ हमरा अहाँके ओ जे छै से भ्रमाबऽके लेल देल गेल आओर ओकरा हम अहाँ वायरल कऽ रहल छी। आओर ओहिठमा हमर अहाँके जे मैथिली पत्रकार बन्धु सब छथि, जेना मिथिला मिररसँ छथि, जी मिथिलासँ छथि, जे हमरा अहाँके मैथिलीमे संवाद देखबै छथि आओर ओ जीरोसँ आइके डेटमे जे छै से करोड़ोके व्यूज। हम ई नहि कहि रहल छी जे अहाँ सब गोटा जागुए मैथिल देखू, जागुए मैथिलके वीडियोके अहाँ सब जे छै से शेयर करू आओर वएह जागुए मैथिलके समर्थन करू, हम इहो नहि कहि रहल छी। हम ई कहि रहल छी जे जे गोटे अहाँ सबके मैथिलीमे समाचार देखाबै छथि, जे अपन तन मन धन सब किछु अर्पण केने छथि मिथिला मैथिलीके लेल, हुनकर हुनको जे छै से अहाँ सब मद्देनजर राखैत ई चीजके एहि आन्दोलनमे जे छै से आगू बढ़बाक प्रयास करी। चूँकि देखियौ, मोनमे कनिक ठेस जरूर लागि जाइ छै जे सब जतेक भी आदमी छथि सबगोटा जे छै से मिथिला मैथिलीके लेल लगातार अग्रसर भऽ रहल छथि, लगातार आगू आबि रहल छथि आओर तकर बाद जे छै से मानि लिअ ओहि मैथिली बन्धु पत्रकार भाइ बन्धुके ओ हम अहाँ एहि प्रकारसँ एहि नजरिसँ देखबै आओर हिन्दी मीडियाके ओहिठुमा, जखन कि अपना दरभंगा मधुबनीसँ आन्दोलनकारीके सङ्गे ओ जे छै से मैथिली पत्रकार भाइ बन्धु सब जे छै से दिल्ली पहुँचला, ओहिठुमासँ हमरा अहाँके वीडियो एक्सक्लूसिव देखेला, तकर बावजूद हम अहाँ हिन्दी मीडियाके समर्थन करऽ चाहै छियै। ई कतऽ तक उचित छै? आइ अहाँ सब देखैत हेबै, सब गोटा सिनेमा देखै छियै। आइ अहाँ देख लियौ जे एकटा बॉलीवुडके सिनेमाके एखन सब गोटा वॉकआउट कऽ रहल छै। किया? किएकि ओ अपन संस्कार, अपन संस्कृतिके नहि देखा कऽ ओकर अपमान करै छथि आओर वएह ठमा जे छै से हम अहाँ साउथके सिनेमापर अधिक जोर दऽ रहल छियै। किया? तकर कारण की? तकर कारण ई छै जे ओहिमे अपन संस्कार, अपन संस्कृति सब गोटा सब चीजके जे छै से बहुत नीक जकाँ देखबै छथिन। ताहि कारणसँ हुनकर कंटेंट जे छै से बॉलीवुड आइके डेटमे चोरी कऽ रहल छै। आओर ठीक वएह चीज जे अगर हमसब अपना मिथिलाञ्चलमे मैथिलीमे समाचार अहाँ सब तक प्रस्तुत करै छी, देखाबै छी, हम अहाँ हम अपन जे छै से हम अहाँ सब अपन जे छै जते भी मैथिली पत्रकार भाइ बन्धु सब छथि, ओ सब अपन सब काजके छोड़िकऽ जे छै से एहि प्रकारसँ मेहनत कऽ रहलखिन या मिथिला मैथिलीके लेल, आओर हुनकर एहि प्रकारसँ ई कतऽ तक ठीक छै, ई हम अहीँ सब गोटासँ पूछऽ चाहै छी। देखियौ, हम पहिनेहो कहने रहौँ, एखनो कहै छी जे हम ई नहि कहै छी जे अहाँ सब गोटे जागुए मैथिल देखू, नहि, मैथिलीमे जे मैथिली मीडियामे समाचार अहाँ सब तक देखा रहल छथि, जाहिमे मिथिला मिररसँ लगातार तन मन धनसँ ललित नारायण झा जी जे छै से लगातार अपडेटक सङ्ग जुड़ल रहै छथि, प्रत्येक घटनामे ओहि जगहपर जा रहल छथि, जे आइके डेटमे हुनकर करोड़ो व्यूज भेट रहल छनि। हम अहाँ ओहोके समर्थन दियौ ने। हम अहाँ लड़ाइ कऽ रहल छियै मिथिला राज्यके लेल, हमर मैथिली भाषाके केना जे छै से जीवित रहए, ई लगातार आगू तक कोना चलए, हमर अहाँके धियापुता जखन एहि प्रकार आगू एता तखन हुनका जे छै से एकटा ई हेबाक चाही जे नहि, हमर मैथिलीके एकटा पहचान छै। आओर ताहिठमा हम अहाँ आन्दोलन कऽ रहल छी मिथिला मैथिलीके लेल आओर जे छै से समर्थन कऽ रहल छी हिन्दीके, ई कतऽ तक ठीक छै? जन्तर मन्तर परमे किएक बवाल भेल छलैए? बिहार आइ हमरा अहाँके आइडेंटिटी भेटल हन, लेकिन ताहिसँ पहिने हमर अहाँके मिथिला एकटा देश छल। हमरा अहाँके मिथिला एकटा देश छल आओर ओहि समयमे जे छै से राजतन्त्र छलै हँ, जाहिठामका राजा राजा मिथी छलाह। राजा जनक जीके पिताजी राजा मिथी छलथि यऽ। आओर ओहिठमासँ तकरा बाद जे छै से एकरा बदलि कऽ बिहार नाम राखल गेल। आओर बिहारके बाद एक पुनः जे छै से लगातार एहि चीजपर मे आवाज उठैत रहल जे नहि, हमरा सबके मिथिला राज्य अलगसँ चाही, मिथिला राज्य अलग चाही, मिथिला राज्य अलग चाही। किया इहो सवाल किएक उठलै? बिहार छलै, बिहारके सङ्गे मिथिला, दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, जते मिथिला क्षेत्र छै से सब जुड़ल छलै, लेकिन ई प्रश्न किया उठलै? बिहारोमे आब दू पार्ट भऽ गेल छै, मगही, गंगाके ओहि पार आओर गंगाके एहि पार। गंगाके ओहि पार विकास, नीतीश कुमार जे मुख्यमंत्री छथि आइ 18 सालसँ, ताहिमे देखल ई गेल हन जे बिहारमे गंगाके ओहि पार विकास भऽ रहल छै, गंगाके एहि पार विकास नहि भऽ रहल छै। ई दुनेती कतऽ तक बर्दाश्त कयल जेतै? आओर समस्त मैथिलसँ हम जेनाही एखन जे छै से हमसभ एहि चीजमे समर्थन अहाँ सबके कऽ रहल छी जे दुनेतीके हम अहाँ समर्थन नहि करी, तहिना अहूँ सब गोटेसँ निवेदन कऽ रहल छी जे दुनेती नहि करी। अगर हम अहाँ मिथिला मैथिलीके लेल आवाज उठेलियै तऽ सतत मिथिला मैथिलीके लेल आवाज उठबैत रहबै। एहिमे सब गोटाके सहयोग चाही, तकर बादे जे छै से ई चीज पूरा भऽ सकतै। गंगाके ओहि पार पुल बनतै, शीशाके ग्लासके पुल बनतै, आओर दरभंगाके एहि साइड गंगाके एहि कात चचरीके पुल रहतै। गंगाके ओहि पार जे छै से बड़का बड़का उद्योग लगायल जेतै, आओर गंगाके एहि पार जे छै से आदमी सब दिन मजदूर बनिकऽ दिल्ली, बम्बई, पंजाब, हरियाणा जाइत रहतै। ई कतऽ तक? ई प्रश्न हम अहाँ सब गोटाके छोड़िकऽ जा रहल छी आओर आशा करै छी जे अगर अहाँ सबके नीक लागल हुए ई हमर बात तऽ वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करब। एखनो समय यऽ हमरा अहाँके जे सब गोटा एकजुट भऽ जाइ। काल्हि खुना पूरा दिल्लीमे इतिहास रचिकऽ सब गोटा अयला यऽ। मिथिला मैथिलीके जतेक भी सेनानी छलथि यऽ, एम एस यू के जतेक भी सेनानी छलथि यऽ, से इतिहास रचिकऽ अयलथि यऽ। गर्वसँ कहब हमसब जे मिथिला मैथिलीके लेल बहुत रास संगठन छै, बहुत रास संगठन छै, मिथिला राज्य निर्माण, बहुत रङ्गके एहन एहन छै, लेकिन एहि मुद्दा परमे सब गोटा एकजुट भऽ जाउ। अगर हमरा अहाँके मिथिला राज्य अलगसँ चाही तऽ सब गोटा एकजुट भऽ कऽ आउ। काल्हि खुना दिल्लीमे दिल्लीवला सबके पता चलि गेलै जे नहि, मिथिलावलाके कतेक पावर छै। बस इएह चीज हम चाहब जे ओ पावर सदैव हम अहाँ बरकरार राखी, ओ पावर सदैव हम अहाँ बरकरार राखी। अगर हमर अहाँके आन्दोलनमे ओ पावर रहतै, हमर अहाँके आन्दोलनमे जे ओ समर्थन रहतै, हमर अहाँके आन्दोलनमे ओ विश्वास रहतै, तऽ किएक नहि बनतै मिथिला राज्य यौ? किएक नहि बनतै मिथिला राज्य? लेकिन हम अहाँ एकजुट हेबै तखन। काल्हिके जे डेटमे जे छै से इतिहास रचि कऽ दिल्लीमे अयला यऽ एम एस यू के आदमी सब, एम एस यू के सेनानी सब। किया? ओ अपना लेल नहि, ओ हमरा अहाँके मिथिलाके लेल। ऐं यौ, पूरा जे छै से सब जगह एम्सके शिलान्यास भेलै, बहुत रास काज भऽ गेलै, लेकिन दरभंगामे एखनो धरि जे छै से सिर्फ मिट्टीकरण भऽ रहलैए। ताहिपर नीतीश कुमारके कहाँ ध्यान जा रहल छनि? आइ 4-5 साल भऽ गेलै, लेकिन एखन तक मिट्टीकरण भऽ रहल छै। ओहिपर मे किया नहि ध्यान जा रहल छै? ओहिपर मे कहाँ कोनो टिप्पणी करै छथि? ओहिपर मे कहाँ कोनो ट्वीट कऽ रहल छथि? सब पार्टी एकेटा छथि। सब पार्टीके मिला दियौ तऽ एकेटा भेल। एहि दुआरे एकेटा जे सब गोटा सिर्फ अपन राजनीतिके रोटी सेकैमे लागल छथि। सब गोटा अपन राजनीति सेकैमे लागल छथि। जे छै से मानि लिअ सब दिन आश्वासन हमरा अहाँके भेटल हँ जे मिथिला राज्य अलगसँ बनतै, अलगसँ बनतै, लेकिन तकर बावजूद एहि आश्वासनेपर मे आइ धरि हम अहाँ टिकल रही। एहि प्रकारसँ आन्दोलन 1989 ईस्वीमे के आसपास भेल छलैए आओर 42-43 सालके बाद पुनः मैथिल सब दिल्लीमे इतिहास रचिके अयला यऽ। किए? ताहि दुआरे हाथ जोड़िकऽ हमसब निवेदन करब जे सब गोटा एकजुट होइ आओर जे छै से हिन्दीके जे एकटा छोट छिन वीडियो एक्सक्लूसिव सब छै, तकरा ताहि सब चीजके नहि, बल्कि अपना मैथिलीके जतेक भी युवा सब, मानि लिअ हम इहो नहि पहिनेहो कहलहुँ आ एखनो कहै छी जे सिर्फ हम ई नहि कहै छी जे जागू मैथिलके अहाँ सब समर्थन करी। समर्थन ओहि चीजके करू जे अहाँके मिथिलाके न्यूज, जे मिथिलाके समाचार हमरा अहाँके मैथिलीमे पहुँचा रहल छथि, अहाँ हुनकर समर्थन करू ने, अहाँ हुनकर समर्थन करू ने। बस आइ जे छै से बहुत मोन दुखी भेल आओर बहुत ओहि दुखीके सङ्ग जे छै जे बात छल से अहाँ सबके बीच रखलहुँ यऽ। अगर अहाँ सबके नीक लागल हैत तऽ कमेन्टमे जे छै से जरूर बतायब जे अहाँके की विचार यऽ आओर अहाँ सब अपन राय की दऽ रहल छी से कमेन्ट बॉक्समे जरूर बतायब। एहिके सङ्ग जय मिथिला।